तऽ दरभंगामे तऽ टाइम भेट जेतै, टाइम स्लॉट देतै डिपार्टमेंट सरकार। दिल्ली आओर मुम्बईमे टाइम भेटैमे कनि तते प्लेन छै ओतऽ। तऽ फेर हमसब बात केलियै हँ, तऽ ई टाइम स्लॉट अप्लाई कऽ देलखिन कि मेरे पास जहाज है, हम उड़ाएंगे दरभंगा से दिल्ली और दरभंगा से मुंबई और ये टाइमिंग है, ये डिटेल है। टाइमिंग उमिंग कऽ कऽ सब ओतऽ अप्लाई कऽ देलखिन हँ। आओर हमरा लग ख्यालसँ अक्टूबरमे जँ हुनकर परमिशन आबि जाइ छै तऽ 1 दिसम्बरसँ ओ कहलथि हँ एयरलाइनके लोक जे हम प्लेन ओतऽसँ उड़ेनाइ शुरू कऽ देब। नमस्कार, अपने सब देख रहल छी मिथिला मिरर और हम छी ललित नारायण झा। हमरा संगे जनता दल यूनाइटेड के राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष आ राज्यसभा सांसद संजय कुमार झा जी छथि और एकटा बड़ पैघ कहि सकै छी जे स्टेटमेंट हिनकर अयलनि हेँ और बहुत दिनसँ हमरा सब मांग कऽ रहल छलहुँ हेँ। जतेक बेर बैसलहुँ हेँ, प्रायः हर बेर एहि इंटरव्यूमे एकटा सवाल दरभंगा एयरपोर्टसँ रहिते छल और इंडिगो दिल्ली और मुम्बईके लेल आवेदन केलकै जे एहिठामसँ हमसब उड़ान भरब और ई मुख्य श्रेय जे छै से हिनका जा रहल छनि। व्यक्तिगत रूपेँ जे एहिके लोकसब छथि, अधिकारी सब छथि, जे मालिक सब छथि, तिनकासँ भेँट कऽ कऽ ई आग्रह केलखिन जे एहिठामसँ उड़ान शुरू होइ। की छलैए एकटा बड़ पैघ ई अचीवमेंट कहि सकै छियै आओर एकटा सार्थक प्रयास ई? नहि, एहिमे दू पार्ट छै एकर। एकटा पार्ट तऽ ई छै जे जे कोनो एयरलाइन चलै छै एखन, ओ लगातार कैंसिल होइत रहै। तऽ लोकके फेथ एहि एयरपोर्टपर हिल गेल रहै तऽ एहि एयरपोर्टपर जायब तऽ कोनो प्लेन उड़तै कि नहि उड़तै, ई ठीक स्थिति नहि रहै। आओर हम पाछूमे जाके भेँट केने रहियै जे एहि विभागके मंत्री छथि हुनकासँ। जहन हमरो बुझायल जे भाइ तऽ बड़ा मुश्किल छै, एते सक्सेसफुल एयरपोर्ट छै, एते पैघ एरियाके दरभंगा एयरपोर्ट, सिर्फ दरभंगा मधुबनीके नहि, एतऽ लोग हमरा भेटै छथि मोतिहारीके, मुंगेरके, पूर्णियाके, सहरसाके, एहि पूरा आओर पूरा सीतामढ़ी, शिवहर, नेपाल, एहि पूरा एरियाके कैटर करै छै। एते पैघ एयरपोर्ट ई छै। तऽ हम देखलियै जहन ई स्थिति रहै, कएटा डॉक्टर हमरा भेटलथि कि जे हम आब सब नहि जाइ छी एहिठाम, पटनासँ टिकट लै छी। तऽ हम जाकऽ भेँट केलियनि तऽ ओ स्थिति हमरा बुझायल जे एक बेर जहन फेथ खतम भऽ जाइ छै कोनो चीजपर, तऽ फेर ओकरा बिल्ड करैमे डिफिकल्ट भऽ जाइ छै। आ तहन जाकऽ ई वस्तु स्थितिसँ हम बतेलियनि जे मंत्रीजी छथि आ हुनकर बहुत सपोर्ट रहलनि। ओहि समयमे फोन कऽ देलखिन। एकटा बात आओर बुझऽ पड़तै, हम अहाँके चैनलके माध्यमसँ बतबऽ चाहै छी, सरकार आब प्लेन नहि उड़बै छै। सरकार लग जहाज नहि छै, सबटा छै प्राइवेट प्लेयर एहिमे। आ एहिमे एके दूटा मेन प्लेयर छै एहि कंट्रीमे। आओर जे कोनो प्लेन छै, आइ अहाँ तय करबै तऽ कोनो प्लेन राखल नहि छै जे उठेलियै अहाँ उड़ा देलियै। प्लेनके ऑर्डर छै, सबके प्लेन डिलीवरी जे जे ऑर्डर केने छै ओकर डिलीवरी 15 दिन 20 दिन पर एकटा प्लेन अबै छै। ओकर कमिटमेंट कतहु आओर छै कयल, ओ ऑलरेडी ओहि सेक्टरमे टिकट तक बेच देने छै। तऽ फेर हम इंडिगोमे जे लोग मैटर करै छथि, हुनकर जे ओनर छथि, तिनकोसँ हम बात केलियै आ फेर ओ पठियो देलथि। हुनकर जे मेन आदमी छथिन, हमरा तऽ आयल रहै और वो हमरा कहलथि कि नहीं, हम कोशिश करते हैं, हमारा तो 2 महीना तक ऑलरेडी कहीं के बतेबो कहलथि, कमिट ये है। आब ओ अप्लाई कऽ देलखिन एकटा फ्लाइट दरभंगासँ दिल्ली डेली और एकटा फ्लाइट दरभंगासँ मुम्बई सप्ताहमे 4 दिन। सप्ताहमे चारि। सप्ताहमे 4 दिन इनिशियल अथी छै। स्टेजमे। हँ, तऽ ई शुरू भऽ जेतै तऽ फेर आओर सेक्टरमे अथी कयल जेतै। तऽ ओ अप्लाई कऽ देलखिन हँ। फेर हमरा मैसेज कयलनि जे कर दिए हैं, थोड़ा उसको फॉलो अप कर लीजिए। तऽ दरभंगामे तऽ टाइम भेट जेतै, टाइम स्लॉट देतै डिपार्टमेंट सरकार। दिल्ली आओर मुम्बईमे टाइम भेटैमे कनि तते प्लेन छै ओतऽ। तऽ फेर हमसब बात केलियै हँ, तऽ ई टाइम स्लॉट अप्लाई कऽ देलखिन कि मेरे पास जहाज है, हम उड़ाएंगे दरभंगा से दिल्ली और दरभंगा से मुंबई और ये टाइमिंग है, ये डिटेल है। टाइमिंग उमिंग कऽ कऽ सब ओतऽ अप्लाई कऽ देलखिन हँ। आओर हमरा लग ख्यालसँ अक्टूबरमे जँ हुनकर परमिशन आबि जाइ छै तऽ 1 दिसम्बरसँ ओ कहलथि हँ एयरलाइनके लोक जे हम प्लेन ओतऽसँ उड़ेनाइ शुरू कऽ देब। शुरू। तऽ जाब लेकिन सब्जेक्ट टू परमिशन। परमिशन केना भेटै छै जी। डिपार्टमेंटसँ टाइम स्लॉट भेट जाइ छै। ओहो हमसब बात कऽ रहल छी डिपार्टमेंटमे जे परमिशन भेट जाय। तऽ ई शुरुआत अगर भऽ जाइ छै एतऽसँ दिसम्बरसँ, तऽ हमरा ख्यालसँ काफी सुधार यात्रीके दरभंगा भेट एयर सकै के छै। भेट जेतै आओर फेर नया एडिशन सेहो अलग अलग सेक्टरके सेहो एनाइ शुरू भऽ जेतै। संसदके जे स्थायी कमिटी बनलै ताहिके चेयरमैन अपने, आओर खास कऽ हमरा लगैए जे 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 डिपार्टमेंट भेटल है ओ मिथिलासँ कनेक्टेड छै, कल्चर छै, टूरिज्म छै, खास कऽ एविएशन छै, पोर्ट भऽ गेलै, तऽ ई सब सबटा जे छै से अपने सब लए बुझाइए बनल छै। ताहि परिस्थितिमे जे छै से मैथिलीके क्लासिकल लैंग्वेजके दर्जा नहि भेटलै, 5टा भाषाके भेटलै, पाली, प्राकृत, असमिया, मराठी आओर बांग्ला। जखन कि 2018मे अहाँ एकटा इनिशिएटिव लेने रही, एकटा कमिटीके गठन भेलै, लगातार एहिपर अपना सब बातचीत कऽ रहल छी, हमहूँ सब ऑन ग्राउंड जे भऽ रहल छै मैथिलीके लेल यथाशक्ति से कए रहल छी, लेकिन मैथिलीके जगह नहि भेटलै। अहाँ चाहबै तऽ भेट जेतै। देखू, इहो बात सच छै कि जे किछु मैथिलीके लेल भेलै हँ ओ NDA सरकारके देन छै। जी। अटल बिहारी वाजपेयी प्रधानमंत्री रहथिन तखने मैथिलीके अष्टम सूचीमे जगह भेटलै, आओर एहि अष्टम सूचीमे जगह भेटलै हँ तऽ बहुत लोग परीक्षा मैथिली सब्जेक्ट लऽ कऽ दै छै। 2018मे हम मिथिलाक्षरके लऽ कऽ शुरू केने रही। जी। ओहि समयमे जे मंत्री रहथि हुनकासँ हम भेँट केने रही। जी। आ ओ हमरा कहलथि जे ओ आप कुछ नाम सजेस्ट कीजिए तो कमिटी फॉर्म कर देता है। शुरू भेलै मिथिलाक्षरसँ जी ई प्रक्रिया, आओर हम एतऽ आबिकऽ दरभंगामे, मधुबनीमे जे विद्वान लोकसभ छलथि एहि फील्डसँ जुड़ल, मैथिली भाषाके बात करै छियै लेकिन मैथिली स्क्रिप्ट पढ़ैवला कते लोक छै, कते लोक छथि मिथिलाक्षर पढ़ैवला, हुनका सबसँ बात कऽ कऽ जे बेस्ट नाम सजेस्ट सब केलथि हुनका हम जाकऽ ओतऽ मेम्बर बनि गेलै, फ्रेम बनि गेलै जे एजेंडा की रहतै। हमरा याद अइ हमर घरो पर 4 आदमी आयल रहै दिल्लीमे आओर ओ सब टाइमली रिपोर्ट कऽ देलखिन। ओहि रिपोर्टके पहिल रिकमेंडेशन जे छै ओ छै मैथिलीके क्लासिकल लैंग्वेज, क्लासिकल लैंग्वेज शामिल करना। आओर कियाकि 1300, 1400, 1500 साल पुरान ई लैंग्वेज छै। जी। एते तक तऽ हम फॉलोअप केने रही। ओकर बाद बिहार सरकार के आदमी कहै छै रिकमेंडेशन वाला बात, लेकिन एकटा रिकमेंडेशन तऽ कमिटीके छै, कमिटी रिपोर्ट केने छै, एकटा कमिटीके रिपोर्ट ऑलरेडी छै। ओ कमिटी HRD ministry जे भारत सरकार छै तकरे द्वारा बनायल छै। वएह ओ कमिटीके फॉर्म केलकै, वएह ओ कमिटीके पैसा देलकै आ वएह कमिटीके बेसिस पर छै, तऽ ओकर तऽ लेजिटिमेट रिकमेंडेशन भऽ गेलै। तऽ हम काल्हि मंत्री जे छथि, शिक्षा मंत्री बिहार सरकारसँ सुनील कुमार जी, हुनकासँ काल्हि बात केने रहियनि और सब बात बतेलियनि हुनका कि भाई ये है स्थिति। तो कहलथि हम रिव्यू कर लेते हैं, अगर चला गया है तो ठीक है और अगर नहीं गया है तो यहाँ से हम लोग रिकमेंड कर देंगे। ठीक। तऽ एकटा रिकमेंडेशन बिहार सरकारसँ चलि जेतै तहन हम भारत सरकारमे ई रिकमेंडेशन और पिछला कमिटीके जे रिकमेंडेशन छै ओहि बेसिस पर हमसब बात करबै और जरूर प्रयास करबै जे मैथिलीके क्लासिकल लैंग्वेजमे आनल जाय। इहो जरूर लोकके बतबियौ रिसर्च कऽ कऽ जे क्लासिकल लैंग्वेज वालासँ फायदा की हेतै, की होइ छै एकर एडवांटेज। सिर्फ क्लासिकल लैंग्वेज अयबाक छै लेकिन एडवांटेज की छै, बिल्कुल एहिसँ की फायदा हेतै जे ये सब लैंग्वेज एलै हँ क्लासिकल लैंग्वेज एलाके बाद। कियाकि हमसब जेना बात केने रहियै तऽ ओहिमे एकटा रिकमेंडेशन इहो छै जे मिथिलाक्षरके लऽ कऽ एकटा सेंटर खुलबाक चाही जी यूनिवर्सिटीके अन्दर। जी। 5-6टा रिकमेंडेशन छै, ओहिमे इहो एकटा रिकमेंडेशन छै जे मिथिलाक्षरके लेल सेंटर खुलबाक चाही, लेकिन एकर प्रयास करबै, हेबाक चाही। और एकटा बैकग्राउंड तऽ ऑलरेडी हम कहलहुँ बनल छै। अंतिम सवाल, चूँकि समय अहूँके विलम्ब भऽ रहल अइ, बाढ़ि बहुत विभीषिका जे छै से एहि बेर मिथिला झेललकै और खास कऽ 1968 के बाद जे छै से ई पहिल बेर एहन भेलैए, या कही जे एखुनका जे इतिहासमे पहिल बेर बैराजके ऊपरसँ पानि एलै। ओहि बेर 9 लाख क्यूसेकके आसपास पानि रहै, एहि बेर 6.8 लाख क्यूसेकमे नदीमे गारि भरि गेल छै। ई बात कतेको बेर अपना सब चर्चा केलहुँ। जँ कमला बलान पर बांध नहि बान्हल गेल रहितै तऽ एहि बेर तितर बितर भऽ गेल रहितै, छगवा पटवा सौंसे भऽ गेल रहितै। स्थिति जे छै से तऽ आब भऽ गेलै जे हेबाक छलै। स्थायी निदानके लेल भारी भरकम पैकेज भेटलैए, तऽ ओहिमे नदीके केना डिसिल्टिंग कयल जाय, या ई स्थायी निदान हमरा सब कतेक दिन मे होइत देखै छियै, जखन कि अहाँ कहै छी जे हर बेर जे ई फंड जा रहल छै ई व्यर्थ फंड जा रहल छै। दू पार्ट छै। देखियौ, बाढ़ि दुनियामे अबै छै, हम जी। कहै छी ई केओ कहतै जे बाढ़ि बन्द भऽ जेतै, पानि बन्द भऽ जेतै, ओ तऽ नहि सम्भव नहि छै। ओ तऽ दिल्लीमे 6 घंटा पानि होइ छै, दिल्लीके रोड पर बाढ़ि बाढ़ि आबि बाढ़ि आबि जाइ छै, लेकिन ओकर प्रभावके मिनिमाइज केनाइ, ओकर इम्पैक्टके मिनिमाइज केनाइ, एना टूटि कऽ लोकके घर नहि दहि जाय, जीवन नहि बर्बाद भऽ जाय, चैनलाइज भऽ कऽ पानि निकलि जाय। आब 6,61,000, 7,78,000 आयल रहै 58 साल पहिले, 6,61,000 पानि आओर पूरा नदी एहि 58 सालमे पूरा कोसीमे सिल्ट अबै छै, बेड लेवल ऊँच भऽ गेलै, कैरिंग कैपेसिटी कम भऽ गेलै, तऽ ओ ओकर स्लैब तक टच कऽ गेलै पानि। भगवान नहि करे, लेकिन अगर ओहि बराजके किछु भऽ जाइ छै तऽ कतेक पैघ डिजास्टर हेतै अन्दाज। ओहि पॉइंट तक तऽ थ्रेट भऽ गेलै, भऽ गेलै। वार्निंग आबि भेट गेल छै जे बराज को ठीक केनाइ बहुत इमीडिएटली जरूरी छै। तऽ हमरा आब नेपालमे जे स्थिति छै ओ अलग छै। तऽ हमरा लगैए जे जे एखन प्रपोज छै जे 4-5टा नया बराज बिहारके अन्दर अपना सीमामे अपना सीमा बनैके, ई बनलासँ निश्चित रूपसँ एकटा एकर प्रभाव जे टेक्निकली लोग डिपार्टमेंट लोग बतबै छै एकर प्रभाव कम हेतै। नेपालोसँ बात करैत रहबाक चाही, ओ बात नहि बन्द हेबाक चाही जे ओम्हर भऽ जाय, लेकिन किछु जगह जेना कमलामे हमसब बाँधके रेजिंग स्ट्रेंथनिंग आओर रोड बनि गेलै, तऽ आब ओ स्थिति आओरो बाँधके व्यवस्थित करऽ पड़तै। अहाँ रोड बना दै छियै, कम्पैक्शन भऽ जाइ छै, कनि हाइट ऊँच करबाक भऽ जेतै, ओहूठाम हाइट कनि रहितै पहिलेसँ तऽ ओ स्थिति नहि अबितै। तऽ ई तऽ एहन लोकेशन छै, ई तऽ अहाँके झेलऽ पड़त आओर एकर प्रभावके मिनिमाइज करै लए एकटा तऽ वएह जे ई बराज बाँधके स्ट्रेंथनिंग आ दोसर नेपालसँ बात करब बात करब। एहिसँ एकर प्रभाव आइ ई तऽ देखलियै एकठाम टूटलै, लेकिन बहुत जगह बचबो तऽ गेलै। बिल्कुल बिल्कुल तऽ छै ई चीज। तऽ बहुत बहुत धन्यवाद समय देबाक लेल। तऽ ई छलाह संजय झा आओर खास कऽ दूटा चीज, दरभंगा एयरपोर्ट आओर मैथिलीके जे क्लासिकल लैंग्वेजमे शामिल करेबाक जे बात छै, जे एखन करेंट हमरा सबके मुद्दा अइ, ताहिपर हमरा सब बातचीत केलहुँ। फेर बैसैत रहब आओर मिथिला मैथिलीसँ जुड़ल जे बातचीत छै से लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ अबैत रहब। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।